सुनसान रास्ता छै, कोई नहीं कहीं देखा रहल छै, कोई नहीं। ए जमुरा। हाँ। तोरा पता छौ ना कि की? अपना सब अतऽ किया आयल छी? बिल्कुल पता छै, बिल्कुल पता छै, बच्चा चोरी करवा के छै। हाँ, बच्चा चोरी करे ले कोनो भी बच्चा देखतौ ओकरा झपट्टा मार के पकड़ के आ बोरा में भर ले के छै आ फिर ओहि बच्चा के एहि शहर से दूर लेकिन एगो बात सप्लाई कऽ पता दैके छौ? छै। की? ई चौर चाचर में बच्चा मिलतो कता? ते को लौके नहीं छौ एको गो बच्चा। अरे जमुरा रे, यह दुआर तऽ तू पीछा छे दुनिया से, दुनिया कते आगे गेल तू अखनो तक पीछा छे। अरे गांव घर में जे बच्चा चोरी कर जैती, गांव घर के लोग के पता लगतो तो पकड़ को पीट पीट को पीट पीट को कचुम्बर निकाल देतो। और ई सुनसान चोर छै, अतः जे कोनो भी बच्चा के पकड़बीही तऽ अपना सबके पकड़े वाला कोई नहीं, कोई नहीं। बौआ हमर पढ़े चल जतै तैयार उयार होके बढ़िया से, आँ पढ़ते लिखते तब ना होशियार होते हमर बौआ, आ तब ना हमर बौआ के नाम होते पढ़ते लिखते तब। मम्मी गे, हाँ। हम कहलियो आइ नहीं जतियै स्कूल, आइ लमलोचना बेटा के मूलन छै ना। रमलोचना बेटा के मूड़न छै तऽ राति में ना भोज होतै, राति में ना जेबै खाय ला, ताहले तक पढ़ के हमर बेटा चलि जेतै। कहाँ गेलो ए कनिया? बाबूजी वही कात में धो देथिन। ओमे नहीं रख दिए? हाँ, ओतै रख देथिन, रौदा लगतै जल्दी से झरा देतै। ले बेटा बैग ले। ला। दादा के कहै छै स्कूल छोड़ते। बाबूजी। हाँ। कहले बौआ के कनका स्कूल छोड़थिन, दिन जमाना खराब होई के अकेले केना जेतै बच्चा स्कूल ओते? अरे हम अखन एलो ह थकल मरल हैं। गे मम्मी, दादा के कथी ला पहचान कऽ लै छी, हम अचगोले चलि जेबै नहीं, स्कूल। अकेले नहीं जाय छै का, ई बच्चा चोर के मार हल्ला है का, कहां पर से के किनी से निकल के चलता चोरा के लेके तोरा भाई जतो त हम की करबै, हमरा दूगो चार गो धिया पुता है, बाबूजी जाथे। गे। अरे कोनो बच्चा चोर के हला लै छै बुझल ना, आ हमरा पोता के कोई हाथ लगा देतै ओते हिम्मत छै। अनेरो तो सब जे छै ने बात के बतंगर बनेने छै, बच्चा चोर छै, बच्चा चोर छै। दादा हो, हाँ। तू एला हन खेती छै तब एला हम कल तू थाकल छौ, हम अपने चलि जेबै अचगोले। अरे नहीं, हाँ। नहीं, थाकल रे बौआ। जो, हम चलि मेन जेबै। रोड से के नहीं जइहे। कहले ने बाबूजी बौआ के संगे जाथिन त केना नहीं गेलखिन हैं? खाली घर में बैठ के कथी करथिन? के त एगो सरसों के बोझा फाड़ के लेलखिन हैं। अब बोले लगे छथिन कोनो चीज में एकदम। अरे किछु नहीं हेतै, अनेरो तो सब टेंशन लेने छ, बच्चा चोर बच्चा चोर, कतौ बच्चा चोर नहीं छै, मन के भरम छै। तोरा सबके जे लोग कहि दै छ से विश्वास कऽ लै छ, बच्चा चोर छै, बच्चा चोर छै। लमलचना के बेटा के छै मूलन बलका भाली, लमलचना के बेटा के भोज खाय ला जेबै हम भात दल तलकाली, भोज खाय ला जेबै हम, ए है भोज खाय ला जेबै हम भात दल तलकाली। लमलचना के बेटा के छै मूलन बलका भाली, लमलचना के बेटा के दही चूल्हा मांगि लेबै चीनी जेबी में चोला लेबै, दही चूल्हा मांगि लेबै चीनी जेबी में चोला लेबै। लमलचना के बेटा के मूलन छै बलका भाली, लमलचना के बेटा के। ए जमुरा नैन जुरा ने देखी, जेहन बच्चा को जे छली तेहने बच्चा आबि रहल छौ। बिल्कुल सही कहले। हाँ। अखन स्कूल जा रहल छियै, आ स्कूल जेबै तऽ दादा के छाते लमलोचना अंगना जेबै, ओकरा बेटा के मुलन छै ने भोज खेबै। ए जमुरा, हाँ। तू ओते बैठल रह, बच्चा के हम फुसलाबै छी। ले, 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 बाबू। ले, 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 या बाबू। कहाँ के छी जाइ अपने? छियै? स्कूल जा रहल छियै। हाँ, अच्छा। आइ हमरा गाँव में मूलनो छै, मूलन स्कूल जेबै ने तऽ मूलन में जेबै हम भोज खाय लए, लमलोचना होतो। अच्छा, भोज खाय लए जेबै? हाँ। काल? की? टॉफी खेबै? टॉफी चॉकलेट? नहीं, हम नहीं खाइ छी। हाँ, अरे हम बौआ, अपने बड़ा स्वादिष्ट है, बड़ा नीक। हम नहीं खाइ छी स्वादिष्ट बड़ा टॉफी। हाँ, हम अपने जेबै भोज खाय लए, स्कूल जेबै तो। हाँ, बौआ सुन तो। की? हाँ, बड़ा नीक लगतो खेबही तो। और वैसे भी हम तो बनाए तो तोहर मौसी जी का लगबो ना, तोहर नानी के गांव छ। हमर मौसी आ लगबै। हाँ। हमर मोची लग देलो दल के कहे न जान न पहचान आ मोची मोची कोई है। अरे मतलब तोरा बात मम्मी कर। के मम्मी के नैहर के छियो त के लगबो? ओ, हम तो कहियो देखलू ने, हम अपना नानी गांव में जाके तो हम केना कह दू मौसी लगबे। हाँ। बात ये नहीं कि हम दिल्ली में पढ़े छलिए ना। ओ दिल्ली में? हाँ, ताहि तैयो दुआरे। तैयो हमर माय बाबू सब सिखबैत रहे दादा सब हाँ। जे अनजान आदमी छे हाँ। बेची बौआ लोग हाँ। लगाव नहीं लखिए। अच्छा बौआ सुन, हम तोरा घर जाला चाहे छी, बैठ ना। हम नहीं, हम त बैठ ना, तू सुनी ना, बैठ ना। कनी स्कूल जाइ छी हम। अरे यार बैठ त। स्कूल जाइ छी, तू स्कूल अपना के घर ला जेबी हमरा? हम स्कूल जायब न हाँ। त यहाँ या रास्ता में मिलब अहाँके, हम लऽ जायब अपना घर। अच्छा। हाँ अपना घर स्कूल लऽ से भी त अखन लऽ के जेबी? अखन हमरा स्कूल के लेट हो जा। अरे बौआ सुन त हमर बात, कहलियो के देखी ना खा के बड़ा निक लगे है टॉफी, खाए ना बड़ मीठे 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 मीठे। फेंक देबै हम। नहीं नहीं नहीं, खोल खोल बच्चा, बुधियार बच्चा, बुधियार बच्चा, बुधियार बच्चा, बुधियार बुधियार बुधियार। मगर केना दुन को ले लगे मोहन में गए। कथी होय? हां टोपी के नक दिन में आए में गए। अरे कुछ नहीं होते, खाओ खाओ खाओ। ओए के जब चोन ना लगले। अरे कुछ नहीं, खाओ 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 खाओ। जमुरा। हां भगलो काम भागल। भगलो पकड़ एकरा। अभी बच्चा हाथ ये लो। बड़ा साला छटपटाए छला है, नहीं खेबो नहीं खेबो मन त करसल तखन मूरी पकड़ के मचोड़ दै छी, लेकिन मरनाइ त नहीं ने छै। नहीं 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 नहीं, बहुत ठीक केला। किया कि एकर हर एक पार्ट शरीर के आँख किडनी फेफड़ा गुर्दा सबटा अलग अलग क के बेचे के छै, वही सब बोले के छै करोड़पति। करोड़पति। जमुरा। हाँ। ऐसा पहले के कोई आवा, चल बच्चा को उठा। ठीक छो, पकड़ चल। उठा एकरा। लके चल, लके चल, नहीं तो कहीं कोई देख ले तो। चल चल। रो तोरी बहिनी, ई कोन बच्चा के लऽ के भागल जा रहल है? दुनू देखे पड़ते। ए अरे रुक, ए। अरे भाग जमुरा, जमुरा अरे छोड़ हाथ को, चुप। रुक, रुक। हाथ छोड़। केकर बच्चा के? जमुरा भाग तू, जमुरा भाग। अरे रुक। ए रे तोरी बहिनी, ई तऽ चुना ललबा है, घंटी काका के पोता, आ एकरा लऽ के भागल जा रहल है। एना करै छै जाके गाँव के लोग के कहै जाइ छै, गाँव के लोग के जाइ छै कहै लए। काका, काका छौ? ओ काका, ओ काका, जुलुम भऽ गेला। जुलुम भऽ गेलै? हाँ। की कहलियै तोहर पोता के दू गोटा लऽ के भागल जा रहल है, एगो मौगी छै एगो मर्दावा छै, दुनू लऽ के भागल जा रहल है। चोरी वाला रास्ता नहीं छा? कतऽ रौ? उ चोरी वाला रास्ता उधरे छै, उधरे भागल जा रहल। करिया करिया है। की भेलै बाबूजी? हे मारा बेरो। कथी भेलै? जुलुम भऽ गेल। कथी जुलुम भऽ गेलै? अरे बौआ के जे दूटा लोग उठा के लेने भागल जाइ छै। जमाई जमाई गई बुढ़वा के कहा लिया जे हमरा बेटा के स्कूल छोड़ आती रहते, ई बुढ़वा बुढ़ा नहीं गेले हमरा का बेटा मुंह के की ताकत छै, जल्दी चलो ना बियाह रास्ते में। केम्हर छै, केम्हर? अरे चोरी वाला रास्ता नहीं है, जल्दी जाके उधरे। देखथु ना बाबूजी। लाठी उठी हाथ ला ना, जल्दी चलो ना। बाप रे बाप, बाबा ये हमरा बेटा के ले लिया रे। रे बेटा रे, हमरा बेटा के का लग रे लग गेलै उठा के केना होते नहीं होते के दाई के दाई। ए बुढ़वा के कहले हमरा बेटा के स्कूल छोड़ाती रहते, ई बुढ़वा बुढ़ौरा नहीं गेला हमरा बेटा के छोड़ैला। हमरा बेटा के अरे बाप रे। कयामत कयामत जमुरे। हाँ। जुलूसी फुरुकी आ रहा है। आ रहा है ना? हाँ, 5 लाख लेके 5 लाख देगा और इस बच्चे को ले जाएगा। इस बच्चे को अपने लोग नहीं टपा सकते हैं क्योंकि बॉर्डर पे सख्त पा रहा है। हाँ कानून सख्त है वहाँ पे, इसलिए अपने लोग नहीं टपा सकते हैं बच्चे को यहाँ से। देगा कितना इसका? 5 लाख। 5 लाख? इतना कम? इतना कम लेंगे? इतना मेहनत करेंगे हम लोग, 5 लाख लेंगे? अरे चुप रहो, कम से कम 10 बच्चे भी पार करेंगे, उसका 5-5 भी देगा तब भी 50 लाख हो गए, 50 लाख। ऐसे में उतना रिस्क नहीं ना होगा। बस 4 व्हीलर से आएगा, 4 व्हीलर से आएगा, 5 लाख के हटे चिता भाकर इस बच्चे को ले जाएगा, ले जाएगा। हम लोग करोड़पति बन जाएंगे। पोता रे पोता। अब पोता रे पोता करे छा, आय? सब तोरा आर के गलती के वजह से भेला हन। आँय तोरा आर के मालूम है कि बच्चा चोर के सौंसे हल्ला है तऽ बच्चा के अकेले कतौ नहीं जाय दी, ओकरा साथे कतौ जाय आबी। रे बौआ, हम से तू किया ले छोड़ि गेलियै? देने छलह अकेले। रे हम की जाने गेलियै, हम तऽ बुझलियै जे ओहिना बात छै, एहिना लोक कहै छै बच्चा चोर छै, बच्चा चोर है, ताहि लऽ कऽ जे छै से हम नहि बात के ध्यान देलियै रे बौआ। हँ नहि ध्यान दहा, ओनाहिते लोक सब अफवाह उड़ेने रहै छै ने, गाँव घर के लोक कहै कुछ। आब की करबै रे बाबू? आब की करबा? ए, केस कतऽ लऽ कऽ थाना गेल चल, हेतै? थाना देखा छै, रिपोर्ट उपोर्ट लिखैया अपन चल। पोता तोर पोता के चल। हाँ are के, मैं उसी जगह पे हूँ जिस जगह के बारे में तुमने बताया था। इधर तो कहीं दिख रहा नहीं, दिख नहीं रहा है वो बच्चा चोर किधर है? अच्छा हाँ हाँ दिख रहा है, वो झोपड़ी, झोपड़ी के पास है क्या? ओ my God, अच्छा ठीक है ठीक है ठीक है, thank you information देने के लिए, thank you. लग रहा है इसी है ये लोग। अब इस बच्चे को टपा कर प्लान करके हम लोग दूसरे बच्चे को जो है। हाँ। फिर दूसरे शहर में जाने का प्लान। हैंड्स अप, हाथ उठा दो तुम दोनों हाथ उठाओ ऊपर। थोड़े से भी अगर हिले तो बंदूक देख लो, बंदूक निशाना लगा चुका तुम दोनों का, और 2 सेकंड भी नहीं लगेगा, तुम दोनों के दोनों उड़ जाओगे। चलो वहां से खड़े हो। पुलिस वाले। बच्चे के पास से हाथ निकलो, बच्चे पास से निकलो, तुम लोग बाहर निकलो, बाहर जल्दी, फास्ट, जल्दी बच्चे पास से निकलो, निकलो बच्चे पास से, आगे आओ, बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो। नहीं सर, नहीं सर, छोड़ दीजिए। चलो नीचे बैठो, नीचे बैठो दोनों, नीचे बैठो। तुम लोग क्या सोच रहे थे? तुम लोग क्या सोच रहे थे कि बच्चे यहाँ से तुम लोग बाहर टपा दोगे? हैं, क्या सोच रहे थे, बच्चे टपा दोगे? हैं, कहाँ से हो तुम लोग? सर। कहाँ से हो तुम लोग? सर, हम लोग यूपी से हैं सर। कहाँ से हो? ये बच्चे कहाँ ले जाते हो तुम लोग? सर, हम लोग विदेश सप्लाई करते हैं। विदेश सप्लाई करते हो? चलो उठो। मत मारिए सर। उठो। मत मारिए सर। अब तुम दोनों थाने जाओगे। ये कहाँ से, ये बच्चे को कहाँ से उठाया? जल्दी बोल, बच्चे को कहाँ से उठाया? बगल के यानी बगल के गांव से। यानी ये बच्चा जो है अगल बगल गांव के ही है और तुम लोग बाहर टपा रहे थे। अब थाने चलो। गया ई बूढ़ा बा कारण हमारा बच्चा हाथ से अबे हाथ होइए गेलै गे। मुँह लटका के बैठल है, मुँह लटका के ई बुढ़वा बुढ़ौरा। एहि बुढ़वा के कहलिए जे हमरा बेटा के अकेले नहीं जाय देथिन, स्कूल जाथिन साथे, आ से ई बुढ़वा नहीं गेलै। आ हमरा बच्चा के की भेलै? आब हमरा बच्चा के तऽ पकड़ के ले गेलै। नहीं, अब हम बेटा कहाँ से लेबै? कहाँ से हमर बेटा एतै के दैया गे? एहि कनिया, तो जे एना हमरा कहै छ से कोनो ओ हमर दुश्मन छलै या हमर पोता छलै? ई पोता आँय? की करतियै, हम तऽ बुझलियै कि सब बात छै, ताहि लऽ कऽ नहि खींच केलियै आँय? सौँसे तकलियै, नहि कतहु मिलै तऽ पुलिस स्टेशन जा कऽ जे छै से रिपोर्ट लिखेलियै। आ, पुलिस आब आ जा से जोते हमरा बेटा के लेकर चलि आते। आब हमर बेटा नहीं मिले वाला है, नहीं मिलते नहीं हमर कन्या, पुलिस बेटा। कहलकै है कि हाँ बाबा, चिंता मत कीजिए, जहाँ से भी होगा हम आपके पोता को खोज करके ले आवेंगे। लेकिन पुलिस आपको कब तक बच्चे को खोज खोज के लाता रहेगा, हैं? देखिए, आपके पोते को कहाँ से खोज के लाए हैं, देखिए। कन्या। रे भगवान रे, रे बेटा, रे बेटा। बाबा रे, केना लेकर तोरा चलि गेलौ दुनू रे? एगो मालदा मौगी छलै, ओला चॉकलेट मौगी खिया। देलकै। रे बाप रे ओहिके बाप। बाद नहि कोनो रे पता। तोरा बिना तो दुनिया अन्हार भ गेल चले रे। हम अरे कैसे ये तो जेबै शुक्र बेटा? कीजिए कि सही समय पे हम आए, तब जाके आपका लड़का मिल गया, नहीं तो समझिए ये तो इस देश से उस देश पार हो जाता अगर जो है 1 घंटा विलंब होता तो, क्योंकि इस लोगों का जाल इतना नेटवर्क लंबा बिछा होता है कि पता नहीं लगता है कि कहाँ से कहाँ ये लोग बच्चे को टपा देते हैं। नया धंधा बना लिया है अभी बच्चा चोरी करने वाले सब, समझे? भैया सर ये तो- कहलिए अपना बाबूजी ये के। तो हम अपना आदमी को समझिए हर जगह जो है सो बिछाए हुए हैं कि हमको खबर दिया कि ऐसे ऐसे इस झोपड़ी के पास में बाद में जो है, हाँ। से यहाँ पे ये लोग नुकाए हुए हैं और छिपे हुए हैं, और वहां से इन लोगों का जो मेन हेड है वो इस लोगों को दूसरा जगह ले जाएगा। सर, तो दुनू टा पकड़े ले जे। वो दोनों जो है सो उसको दोनों को जेल हम लोग भेज दिए हैं, समझे? वो तो समझिए उसको अब उम्र भर वो सजा रहेगा, वो जेल में पूरा जिंदगी आटा यो चक्की सर पीसता ओकरा नहीं रहेगा। छोड़ब, ओकरा से के फांसी के सजा लेकिन दिया। आप लोग कहिए, आप लोग कैसे हैं कि इतना छोटा बच्चा को कैसे भेज देते हैं अकेले स्कूल पढ़ने के लिए? आप लोग को पता होना चाहिए कि अभी कितना अफवाह उड़ा हुआ है बच्चा चोरी का, तो फिर आप लोग को सतर्क रहना चाहिए था ना। सर, हम तऽ बुझलियै सब अफवाह छै, ताहि लऽ कऽ कन्या देखिए। हमरा कहबो केलकै कि स्कूल छोड़ि अबै लए, तऽ हमही मना कऽ देने छलियै। देखिए, कुछ अफवाह भी होता है लेकिन और कुछ सच्चाई भी होता है। अब अफवाह भी तभी उड़ता है जब कुछ सच्चाई होता है, तभी तो अफवाह भी उड़ता है। जी सर। हैं? जी सर। अगर कहीं बच्चा चोरी हुआ है, इस तरह का मामला आया है नजर में, तब तो अफवाह उड़ा। तो आप लोगों को इस पे सचेत हो जाना चाहिए। नहीं आज सर। के बाद जब भी ये स्कूल जाए या घर से बाहर कहीं जाए तो आप लोग इसके साथ में रहिएगा। नहीं सर, और अपना सुनिए, इधर बेटा के- आइए, आपको भी एक बात समझाते हैं, कभी कोई अनजान व्यक्ति आपको कुछ खाने के लिए दे तो आप नहीं खाइएगा। कभी भी कोई अनजान व्यक्ति आपको बोले कि आपके पापा बुला रहे हैं, मम्मी बुला रहे हैं, चलो मेरे साथ गाड़ी पे बैठो, तो आपको नहीं बैठना है। नहि, नहि जेबै आब। नहीं ना बैठना है। अब अपना बेटा के अकेले तो जा ही नहीं देबे। कितना अपने जाओ। खतरनाक लोग था ना वो, हम छोड़ा के लाए हैं, वो आपको मार देता ना, लेकिन ऐसा नहीं है, समझे? सर यौ, ई बच्चा चोरा कऽ की करै छै? जकरा बच्चा देखिए नहि रहै छै सर, तकरा मेन दै छै। क्या नहीं, ये बच्चा ये सब जो है ये सब हो रहा है बेरोजगारी के वजह से। जिस जो लोग बेरोजगार है, जो शॉर्टकट में चाहता है कि हम करोड़पति बन जाए, तो वो ईमानदारी की रास्ता छोड़ के और बेईमानी का और यही गलत गलत रास्ते चुनता है। कोई नशा का सामान पार्सल करता है तो कोई जाके आपको बच्चा चोरी करने के वाला काम शुरू कर देता है। तो वही शॉर्टकट धंधा के लिए, करोड़पति बनने के लिए बच्चा चोरी का ये लोग धंधा करता है। बड़े बड़े महानगरों में जाके बच्चे को बेच देता है और वहाँ से जो है पैसे लेके फिर अपने यहाँ आ जाता है, फिर किसी बच्चे को लेके चला जाता है। अब बच्चे तो चला गया लेकिन उसके परिवार वाले जो है पूरे उम्र पूरे जिंदगी परेशान रहते कि मेरा बच्चा कहाँ गया। और ऐसे ऐसे छोटे छोटे बच्चों को वो लोग समझिए तो इसका किडनी, इसका अलग अलग पार्ट सब बॉडी का बेच देता है बड़े बड़े अस्पतालों में। हाँ, इसीलिए आप लोग सतर्क हो जाइए और बच्चों पे ध्यान दीजिए। दर्शक बंधु, अहूँ सबके कहै छी, अखन गाँव शहर मोहल्ला सबमे एहि तरहके लोक सब आबि गेल हन किछु बाहरी जे बच्चा चोरी कऽ रहल अइ, तऽ ताहि दुआरे छोट छोट बच्चाके घरसँ बाहर अकेला नहि जाय दियौ। अगर पढ़ऽ लिखै लए जाइ छथिन तऽ एक आदमी ओकरा साथमे जाउ आओर साथे फेर नेने आउ। हम नहि चाहै छी कि एहि तरहके घटना फेर दोबारा होय। ताहि दुआरे दर्शक बंधु, अहाँ सब सचेत भऽ जाउ, सतर्क भऽ जाउ और अपना अपना बाल बच्चा पर ध्यान दियौ। वीडियो अगर पसंद आयल हुए अहाँ सबके तऽ एकरा ज़्यादा ज़्यादा शेयर करब, वीडियो के लाइक करब और चैनल के सब्सक्राइब करबै। Facebook page A M film production के फॉलो करबै। फेर मिलब नया कहानी के साथ, एक साथ। जय मिथिला, जय मैथिली।